नाम जाइ छियै आम बिचै लए। आब अपने बाप लाइटमे जतेक ने बियाह लेले बलुआ भयंकर बियाह आयल छलै। आ माय कहलकै की बोले तू जल्दी चल आम बीच के नेने आ ताकि मामी के पहुंचा दिए के नानी गाँव में। हाँ अरे सुन बहिन, अरे बा, अरे बा, या लो बा, लो बा, कते बड़का बड़का आम है ले तो बे। मनी मनी हैया हैया हैया, बाप रे बाप, जो नानी गाँव मामी के देबै बाप रे। अरे तोरी बहिन कते बड़का बड़का है, मामी के देबै। मामी के किया तऽ खटमिट्टी आम के बढ़िया लागे। निकली निकली निकली, हैया हैया, फूल बस छाल एने बिछै छै तऽ एने भागै है। अरे चोरी भाई तिलके भऽ गेलै अबला एते बढ़िया भेलै, कोइ नहि आयल छलै, नहि तऽ सब बीछ लै क्या। बाप रे बा, देखिए भैया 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 भैया, हाँ ताकै छी, ताकै छी। छाला के पोखरी कात छमे गिल्ले नहीं है कल, नहीं तो सबटा बीछ लेतिए। नहीं मिले है छाल के। अब छोड़, अब छोड़, एक बार लोग के चल जा। ओ जाइ छी, जाइ छी, नाम नाम एते आम भऽ गेलै, नाम नाम। अब जाइ छियै, जल्दी चल गोल पर जाइ छियै, मायके देबै, माय मोता बान्हि देतै आ नानी घर चलि जेबै। हल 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 है तऽ आम गिरलै तऽ की भऽ गेलै, हम बीछ के जाइ छी। जेना लागे लुच्ची के पहला है। नाम नाम नानी घर तऽ जेबै। ओइ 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 फूल बाह बान चल तऽ छपटा गिलबे कर। ही जा जाइ छियै, बाप रे बाप, नानी घर जेबै, मामीके देबै तऽ मामी बड खुश लगतै। ओइ ओइ नाम नाम आइ तऽ नानी गाँव जेबै, नानी गाँव जेबै। कतऽ चलि गेलक छौड़ा? एक जुग भऽ गेल पथिया लेके अब भी गेलक हँ, एक भोर गेलक अखन तक नहीं एलक हँ, कि जाने कहाँ चलि गेलक। मैं दे मैं दे देखी ना कितने बड़का बड़का आम बीच के लिए, देखी ना। बाप रे दाई के दाई, कते सुंदर आम लेली बुआरी। ये मत की रे लाज में बिहार जे आयल चले तो गाछी गेल चलिए तो ये तो बड़का बड़का आम गिरल चले, कोई कतौ नहीं आयल चले गए, कोई पीछे नहीं। हम अरे गेलियै बा, जटाक दन बीच ई लेलियै। मामी आम देखते तो बड़ खुश होतो ना। हां तै दुआरे तऽ बिचलियै ना। मामी हियाँ जइया ना ई आम लेके, तऽ मामी के कहियो कि किछु आम के खटमिट्ठी बना लेतै आ किछु आम के अचार बना लेतै। आ कोसा भऽ गेलै आम में कारपीट दे के कहियो पका लेतै मामी के। हाँ, तब तब ना बलिया हेतै, बलिया हेतै, सबटा बात हम कहि देबै। नाम नाम आगे ने एगो बात पुछियौ। कथी पूछ ना। तू जे कहै छियै एतऽ छै नानी गाँव लऽ जाही मामी के दऽ दियै आम, ओ तऽ आम नहि फलल छै। बौआ रे, मामी के कोनो धिया पुता न ना है तऽ ताहि दुआरे ओकरा कोई बीछे वाला नहीं है आम, तऽ तू तऽ बीछे वाला भऽ गेली। ताहि दुआरे ना पठा दै छै मामी के। तब तो बढ़िया लगते, बढ़िया लगते, ओए ओए तब तो है मैं आगे मैं आगे नवका कपड़ा निकाल देना, हम पहन के जेबै। अच्छा निकाल दे छो। बैठ तू, बैठ। निकाल के ला, हम जेबै नानी गाँव, जल्दी जो, जल्दी जो, निकाल दे छो। जो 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 जल्दी रह ना, कते खुश भऽ गेलै। बाप रे बाप, नानी गाँव जेबै। लाख ना, लाख ना। हम कपड़ा लेके आबै छी, तू अस्थिर रह। ठीक हो, ठीक हो, जो। बाप रे बाप, नानी गाँव जेबै, ओए ओए नवकी मामी से मिलबै, नाम नाम बड मजा एतै, नाम नाम 5 दिन रहबै, नाम नाम नानी गाँव जेबै, नाम नाम ओए ओए। ओ हमर बहू मिलल बड़ सुनरी, नैहर के नाम छै झुनरी। ओ हमर बहू मिलल बड़ सुनरी, नैहर के नाम छै झुनरी। हो इनका खातिर बेच देबै घर घरारी, ओ की न देबै 7 लखिया बला सारी, यो यो की न देबै 7 लखिया बला सारी, यो बुझलियै? आरती तऽ उतारि देली, आब कनि सेवा कर दियौ ना। आहा, सेबो कऽ देबै, नेबो कऽ देबै, सब किछु कऽ देबै। अरे बाबू से मांगबै 5 लाख टाका, आ नहीं देतै बूढ़बा तऽ मारि देबै पाका। मार देबी। तोरा तोरा मारि देबा। ए यदि हमर बात नहीं तू सुनबा हाँ। तऽ कंठ चापि के तोरा मारि देबा। की कहली तू? ए तोरा से मांगबै 5 लाख टाका आ नहीं देबा हक तऽ मारि देबै पाका। हो बंद कऽ देबा दूध सोहारी। बुझला कि नहीं बुझला? हो कथी? बंद कऽ देबै दूध सोहारी, तोरा भेज देबा मोतिहारी। हो एकरा खातिर बेच देबै घर घरा रियो। तू बहु खातिर बेच, तू बेच बेच देबी धरा। हाँ सब कुछ बेच देबै। हैं? तोरा कोहने भऽ जेतौ? पूरा घर घरारी हम बेच देबै। तोरी बहिनी तू बहु कारण के धरारी बेचबी जाए हैं? हम भाई के बेच खर देने में दाल फाटा आ बहु कारण तू घरारी तारी बेच के फैशन कर दी। दोसर के नहीं चाहिए बहु, तोरे को बहु छौ। हैं? बहु के जे निक जकाँ देख रेख नहीं करबै तऽ बेचारी रुसि रहतै, फूलि रहतै। आँय तऽ फेर केना मने है ओकरा, हम केना मनेबै? साहब के गुलाम बन जाओ न बैठ के गैरो धूती ने एकरा सब। बाबू तोरा नहीं पता है जे बहु की चीज होय है का, बुझला की नहीं? रे बहुए तऽ बेचारी देवी समान होय है, बहुए तऽ भगवती समान होय है, बहुए तऽ लक्ष्मी समान होय है आ बहुए सरस्वती समान होय है। ताहि दुआरे एकरा तू कोनो बात नहीं कहि सकै छी। हाँ, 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 तोरी बहिनी तू सिया के मुंह ताके छे। जो हे, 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 हे। जो गेले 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 सिया के मुंह ताके ले। आ कत्ता जेतै, कत्ता जेतै हमर बहु? गोबर ठोकै ले। हमरा बुते नहीं होते। गोबर ठोकै ले हमर बहु जेतै? जेतै नहीं। बाबू एहन बात तू नहीं कहक, एहन बात नहीं कहक। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहा, बाबू हो हमरा कनिया के की ने बात कहबै नहीं तोरा कनिया के रे? हो जे जे बहु कहतै बाप रे। उ सबटा बात सहा, हो जे जे बहु कहतै अरे से सब बात सहा। बाबू हो हमरा बहु के बात नहीं कहा, बाबू हो हमरा बहु के बात नहीं कहा। हम तो बात कहबे करबो तोरा, नहीं कहबो से रे तोरा कनिया के। बाप रे बाप, एहन नहीं देखलू एहन कनिया के। पुराने मन में बाबू के बात बुझलियै की करबै? बूढ़ पुराने झाँव झाँव बजे है कुत्ता नहीं बजे दियौ। कहलकै जे ए कुत्ता झाँव झाँव बजे हाथी मग से चले, सेह बात पर अहाँ रह बटल, बुझली? कहि दी गोबर तोरा ठोके हम जा रहल छौ पठना पर। अच्छा जा जा। हाँ। गोबर ठोके के बात रहले तऽ हम ठोक देबै। ठीक छै, हम जा रहल छी। अरे बाप रे बाप, चले चले पैर दुखा गेल, गालियो खोला। ना ना हो अरे के? तोली में गोर लगै छै ना ना। हो बे, गोर की लगमे? हम अपने बच्चा परसादी में छै आ गोर लागै छै पलछानी में। हाँ। दूध तोली के नाना तू तो ओने ते पलछानी में लऽ जा। कहलियै कि 10 गो रुपया दे ना। ई अखन हमरा अपने टेंशन या, आ तो हम 10 रुपया दै छियौ। जोगना में रहिए तू। कतऽ जा चाची? आबै छियै कनी गाम या बथाना पर से। ठीक है जा। बुलबा नहि तऽ खौजा ले लऽ हैया ये। की भेला? कथी छै रे? कतऽ? कथी छै झोला में? अरे झोला में? हाँ। झोला में तऽ मालदह आम है नाना, देखै छा? ए, ए, दऽ दे ने हमरा, भुसकार में दऽ देबै तब खायब हम। पा, तोला दऽ दै छिया। अले मैं कहलकै कि मामी ले लऽ जाई तऽ हम मामी हाथ के नहि देबै कि तोला देबा? मामी भाई के खक्खा के भाई के मोट नाम हम भेल जाइ छौ। तऽ मोत मलंग भेल जाइ तऽ की भऽ गेलै? आँय, आइयो मालदह आम खेतै तऽ अल मोत के भऽ जेतै। जो दी जो बात कऽ लैया। आउ, आराम कऽ चलै छी। मामा हो! भगना रे। शर्मा कहीं के आय, हमरा से तू गला मिले के चाही, हमरा बहुत से केना मिले रही रे? आय अरे तू बैलेंस भाग गेला ते दुआरे मामी बीच में तकला। हम बैलेंस भऽ गेली? हाँ। एते बड़का मामी के हम सम्हारि लै छियौ आ हम केना बैलेंस भऽ जेबै रे? मामा देखा हम कते बलका छियै, देखे जा मामी एते टा भऽ गेलियै। शर्मा कहीं के हट, हम पूरा बराबरी में छियै। ई स्टेरिंग के हम ही छू सकै छियै, तोरा बुते नहीं छुएतौ, बुझले? हाँ। मामा तू तो सब दिन स्टेलिंग के छमालबे कर चाक, एक दिन हमले छमाले दे ना। ए पता हो गियर के बारे में कौन केना लगे है से? हाँ। आय? 1 नंबर 2 नंबर 3 नंबर ना के याद है हमला। ए आ 4 नंबर लगा देबी तो सीधे ब्रेक फेल भ जेतौ। ए शर्मा कहीं के। होए मामी ब्लैको फेल हो यार। तोली कोई बहनी नहीं हमरा है। पता ही नहीं चले। अच्छा खा ली जब चला आम देखिए ना मामी, आम वाला आलू ये। मालदा आम ये। हाँ, ला, ला, देखा बे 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 तो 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 लाने दबा, तो लाने दबा। जा। हाँ। रे मामी, मामी हमरे बहू भेलै ना। ए। जेने मामा तेने मामी। तोल बहु भेला, हमल तो मामी भेले ना। तऽ दुनू आदमी खेबै। कहाँ देखिए आम? देखिए ना, देखिए ना, देखिए ना। के माय, बलका के मुका my. आम देल के ये। ले चोबा लगा, चोबा लगा। देख। ओ कच्चे एक दा। कच्चे है। बात कलैया। कच्चे में चोभा लगबे लगे ये छै। देखिए कते बलका मुका आम के। है। अरे बुआ पैक दवाई देबै तऽ? ओ कालबे तो दो के हाँ। आ पका लेब। अच्छा। हाँ, छितली वाला बोला में दो के। नहीं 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 नहीं, एकरा बोरा में बंद कऽ कऽ आ अंगना में खद्धा कोरि कऽ जेना बेल धू कऽ एते ना धोइ कऽ पका देबै। हाँ। चाला मामा ने ते तोला एक कलती दिमागे ने हाकन खद्धा तोल में देबाक त छल जेते। हाँ। हाँ। केरा एहिना एते हमर दादा पकाबै छलै का। ई सब बात छोड़ू बुआ, बड़ी दूर से अयलै, खाना पीना कनी खुआ दै छै, तकर बाद कुछ होतै किया? से तऽ ठीके कहै छै का। अच्छा बौआ के खियाओ पियाओ। हाँ। आ हम कनी बथाना पर से आबै छी। बथाना पर से? हाँ बाबू खिसियाल छलै ना, कनी सानी पानी जे भैंसी के लगा देबै तऽ बुढ़वा के पीत गोसा शांत भऽ जेतै। अच्छा ठीक ए छै, त्या त देखलिया पितिया ले चले नाना। हाँ बौआ की हाँ। कहै छै, रोज देली हमरा बात कहि दै। अच्छा, अच्छा अच्छा। जा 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 जा। हम खाना लऽ कऽ आबै छी किया? सुनू ना, खाना तऽ बादो में खेबै। हाँ। हाँ रुक जा, रुक जा एक मिनट। की? मामा गेले, मामा की गेले। बात? मामा गेले। या, ना, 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 या। ना। की? दवा के मारे के विचार या? अले दबाई दबाई के नहीं हमरा बिचाला, कोनो चीज के नहीं बिचाला। एगो बात कहू? की? अले लौदिया ले लिए हन, चलू ना घोले में पंखा में आबो खायब कनी। ओ हाँ। घर में आ कनी हाँ। खाना खा तब ना आराम करता। अले खाना पीना के चलू ना, खाना पीना बादो में खेबै। बोलिए आओ, हाँ, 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 हाँ। गल में आओ, जा, गल में आओ, गल में आओ। मामा, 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 मामी ना, मामी ना, मामी ना। ओए, ओए। छोड़ू ना ये, छोड़ू। अरे कथी छोलती? मार के मार केना उठा के पटक देली यार। हैं अते खोतियाल छी अहाँ। अरे की भऽ गेलै तऽ खोता ले लेबै, आ ओ नहीं तो अहाँके नहीं पता हैत, मामी में तऽ आधा होइ छै। मामी में आधा होइ छै? हाँ। हो अच्छा ठीक है, मस्ती मजाक बाद में, दियो से बढ़ कहाँ कर रहल छी, पहले खाना लऽ के आबै छी, खाना खा लो ओकर बाद कुछ होते, ठीक छै? अरे छिनू हाँ, ना, हाँ। खाना नहीं खाबऽ कहीं। खाना खाओ, बहुत दूर से एलिए, भूख लगल होत, हमरा देख के सबटा नहीं भुलाओ, बुझलिए? ठीक छै, अहाँ बस जबरदस्ती खिएबै तऽ खा लेबै। अच्छा ठीक छै। जाओ। खाना लऽ के एली बस। दूध कोली बला के नहीं तन की सोच के एलो आय मामी नन कनी हाँ ई बतियाब। अच्छे देखक मामी भागले छमै कोने, देखिए आखिर देखिए की कहले है मामी। लानिए अब कते अहाँ विलम्ब कऽ देलू? अइली अहूँ धर फराले छी ना तऽ तबे खेबे नहि करबे, बोलू खेबे नहि करबे आँय? चल आ बा। भूख लागि गेल यऽ। अहाँ कहलियै तेँ हमहूँ खा लै छी। लुक जा, पिलिया लऽ लै छी। जा लिअ ना, हम दै छियै। लऽ लेबै ये, अहाँके हम नहि दिक्कत दै लए चाहै छी। जा जा जा, चौकी तर घुसि जा ना, सबसँ नीक। अरे लाउ ना। ई लिअ। ला तोली बहिनी, कथी जब बनेलियै ये? दालि भात आलू के चोखा। अरे तोली के अच्छा आलू है ये। आइए। कहले कहूँ कोन ठीक होत, पेट में धिया पुता तऽ पानी गिरत जी सँ अचार खाइ ला। हमला कथी ला पानी गिरत? हाँ? अचार धिया खाइ ला। पुता मोगी के होय ना, मलदबा के थोलबा होय है। ओ हमरा लगल कहूँ अहूँ के होते। भाई अहाँके हैत ताहि दुआरे कहै छी हमला। हमरा तऽ होबे करतै एने कर। कहिया हैत कहू ना? अहाँके किया कहि दू? अरे चतियाल में एबै ना, डीजे अच्छा। बजबै ला हम ई। डीजे बजबै ला अहाँ आबि छठियार में? हाँ। पहिले दालि भात खाओ, डीजे के तार जोड़ नहि सकै, डीजे बजबै अबै है। मम्मी ये। की यै? एहिमे जे मालदह आम है। हाँ, काटि के दू? नहि। तऽ? कच्चे ना। तऽ सेहा तऽ कहली। किछु आम के हाँ। पाकल दऽ देबै। हाँ। आ किछु आम के अचार बना देब। अच्छा। आ दूगो आम के नाना के खटमिट्टी बना के अहूँ खा लेब खटमिट्टी। ओ अरे वाह, बुढ़वा बौआ बड बुद्धि यऽ, के कहलै सब बात? अरे मैं कहलकै तऽ हमरा। अच्छा। हम्म। अच्छा माय सब नीक यऽ ना? सब। अहाँके हुआ के भैंसी लऽ के पछता रहल छी, चारि चारि गो या से के पता एको गो के एबो करत बेटो सोहना आबैया, खाली बहुत पीछे लागल रहैया भरि दिन भाई हम तबाह छी। चारि गो माल लऽ के कोन भाई हमरा कुकरम के ट्रक से भाई माल जाल में फंसि गेलहुँ हन। बाप रे बाप। बाबू। बाबू हम आबि गेलिया। आबि गेली? हाँ। सब चीज भऽ गेलै तब एली ने तू? आ बाबू जान छोड़ि देलकै तऽ कहलियै जाइ छै बाबू। ओकरा तो भाई मन तऽ होइया के पजरे में कचैड़ दियो। जा हमरा कथी ला बजेला? माल जाल लऽ जो चरा के धू धा के आ तऽ बनि देख, हम जा रहल छौ आम गाछी मालदह आम देखै ले। ओ बहुते तू तोड़ मालदह ताड़ि लै। गाछी देखै ले जाइ छी? हाँ, हाँ। तऽ जा न तऽ हम भैंसी के चरा के ओकरा धो के खुट्टा पर बान्हि देबा। हाँ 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 ठीक है, हम जा रहल छौ, बहुते लोक सब हेतै उम्हर, आमो तोड़ि लेतौ। जा जा। ठीक छै, हम जाइ छौ। जा जा। बाप के यहाँ लुआ भैंसी हम चरेबा आ भैंसी के धोबा। हाँ हम जाइ छियै ओनाहिते टांग पसारि के मचाना पर सुति रहै लए, बुझियौ तऽ हम पचमा पढ़ल छी आ हम भैंसी चरेबै, लोक देखतै तऽ हमरा इंसल्टे भऽ जायत, ताहि दुआरे हम नहि चरा सकै छी का, हम अपने लाट साहब छी। बाबू लिया है भैंसी तऽ बाबू जानेगा, लेकिन हम नहीं चराएगा। सुते दिया, सुते दिया मचान पर। आ ए ए चल आ एते पर उ जे पूर्वा पछिया हवा दुनू लेबै रम्प, बुझियौ बाहर में गेलै भैंसिया गाय। अये मामी, की? केहन चिकन तऽ चलिए अंगना में अपना दुनू गोला, तऽ हमरा कतऽ लऽ जाइ छियै? बथानी पर। बथानी पर? हाँ। से क्या ये? से किया अकेले छली घर में, अहाँ कते परेशान हमरा करे छली गा, आँय कते परेशान करे छली, दू बेर उठा के चौकी पर पटक देली। गे मे, गे मे। करे हा अखन तक धक धक करे हमर करे जा। धुल जाओ, आइए दू बेर बजालबे केलू तें में अहाँ देला गेलू। तऽ कथी तऽ आँय? अहाँके पता ये एगो बात? की? हमरा गाँव में एगो बौका नाम के चौला छै। हाँ। बुझलियै? हाँ। ओकर बियाह भेल छै। हाँ। तऽ हमरा की कहलकै? हाँ। ले दोस्त ले के हमरा होता या माछ खा लिया होली में। होली में? हाँ। ओ तऽ की केलियै तऽ खेलियै माछ? ए माछ की खेबै, ओकरा कनिया के खा के चलि एलियै। गे माय गे माय, केहन बात बजै गे, तोरा तऽ हमरा स्वयं डर लगै छै। चलू अहाँ ये बुआ, अहाँ लग खतरा है के अहाँ के साथ रहब तऽ पता नहीं की की होते नहीं होते। कथी के खतरा है? ओ नहीं तो हमर छत ओ नहीं। छत करे हां, चलू अहाँ। अले ओ नहीं तो अहाँ मामी हमर छियै, मामी में आधा हेबे कोले ईचा। हाँ, हाँ। तऽ अपन छियै ईचा एक लऽ लेबै ना। छी एक बीता के बड़का के कान कटै छी छाती। बाय अले कहाँ कोनो कांड के लिए झूठो में अहाँ हमर नाम फंसा दै छी, डूबल गाले हम ऐठ देलियै चाह में। ये दाय ये दाय ई देखो मनसा टाइम के टांग पसार के सुतल है, काम के डरे भागल फिरे है, घर पर आय त नहीं तो सुत रहे घोड़ा बेच के आ या तो लोग काम करवा से केना सुतल है के। ओ नहीं तो मचना के छपली फाइल के टांग पछाने है। देखियो देखियो देखियो, देखै छियै देखै छियै। भैंसी बिया गेलै, भैंसी बिया गेलै। आय मर्दवा भैंसी कहाँ बिया लाए? ऐं? ओ कथी ये? हाँ, हरदम हाँ। सुतले रहै छी अहाँ? अहाँ कखनी एलियै? जखन अहाँ नहि देखली तखनी। ओ भगना बौआ खेला की नहीं रे? उ तली या फंस गेलियै। देखियो कतऽ फंसा लेलियै। बुझियौ बुझियौ। ओ अलबत हमर हाँ जान बढ़िया मामा तोला चलल नहीं आबे हा बलिया जका। खाना खेला? खेलकै। दूध तोली वाला के खाना की खेबा, जे खाय के मन चल छै खिएबे नहीं केलका मामी। हाय त किया ने खुआ देले जे मन छले खाय के से? अहाँ एकर बात नहीं बुझै छियै, ई दोसरे बात बजै हा। दोसरे बात बजै हा? हाँ एकर बात के बहाना नहीं बुझै छियै अहाँ। एक काम करू, एकरा जे खाय के छलै से सबटा खिया देलियै, दालि भात चोखा तोखा सब खिया देलियै, एकरा आते राखू आब। आ उ वाला बात नहीं कहलियै अहाँ जे कहले चलू। कोन बात कोन बात कहू ना? दूर जाओ, एकर बात में नहीं आओ। एक नंबर के खेल रहा है यहाँ के भांजा, खेल रहा। खेल रहा है? हाँ। बुझियौ कोनो एहन तोहन बात नहीं ने कहलक? नहीं, लेकिन तू बेर उठा के चौकी पर पटक देलक। आय तोरा चौकी पर उठा के बदल को दू बेर? हाँ। आय रे बाप, ई की सुन रहली हन, ई की सुन रहली हन? हैं अहिना हमर एकटा बकरी जे चौरी में चरैत रहे आ बतू जे दू बेर पटक देलकै तऽ हमरा बकरी के 6टा बच्चा भऽ गेलै। ई आ तोरा जे दू बेर छड़ा ई पटक देलकौ तऽ नहीं जनाब कएटा बच्चा होतै से नहीं जानि। मामा घबरावा नहीं, अरे बच्चो हेतै तऽ बाबू के नाम हमर दऽ दिअ। ई तऽ पागल है, एक नंबर के पागल छै। छोड़ू अहाँ छोड़ू, एकरा आते राखू आते राखू। ठीके कहै छी, ठीके कहै छी, ई सीन हमर के टीटिंग बाज है, बदमाश है। मामा घबराय कथिला छा, कथिला घबराय छा? अरे कखनो बच्चा जन्मायल रहे लेकिन बाबू बाबू तऽ तोले कहता। बाबू बाबू हमरा कहतै? हाँ अरे तू कहावत में नहीं चुने जा, जन्मायल बेटा आ बान्हल घर न छीबे वाला के मिले छै। एहन बात हरगिज नहीं होय देबै। हैं बच्चा केकरो बाबू हमरा कह सरबा कहीं के। चल, चल, चल। अहाँ जाओ अहाँ जाओ। इएह भेलियै अहाँ फेवरेट हमर बौ। जे दिल के बात हमरा खोल के कहि देली, बुझली कि नहीं? एगो बात सुनू ना। नहीं तो कोनो कोनो मोगी एहन होइ है कि कुप चुपे चुपे दे उ चाउर छांटे लगे है, बुझली हम कि नहीं नहीं? छी ओहन तेहन। आ बाद में रिजल्ट रिजल्ट कुछ और निकले। हाँ। जा, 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 छोला ना बा मामा, जाइ छी आ मामी जाते अपन। भाई अहाँ जाउ ना। आ जाओ, अहाँ जाओ, घर के काम संभारू। हम सुनू ना। की कहै छी? चलू ना घर, आटा सान ले, गरम गरम फुलकी हम छानि देब, सबेर सकाल अहाँ खा लेब। अखनी नहीं, अखनी शांति बूटी नहीं खेलिए। हाँ, जखनी खेबै नहीं आ मिजाज बनतै तकर बाद। दूर जाउ, जाइ छी हम। हाँ, चल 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 या या माँ कहीं के तू कहाँ चला, तू कहाँ चला? अरे अंगना जाइ छियै मामी, अचगोले लाते अंगना तू में। बथाना पर अभी आय तब गोबर उठेबी। मामी के अबो लगतै अंगना में। नहीं। अचगल नहीं लै। मामी के पछोड़ छोड़ो हमर हाथ। तोरा नहीं रहे के, चल चल गोबर उठा। मामा हम जाइ छी, आइ ओकरा ओते राखू अहाँ। जाओ परवर के दू फाँक छील क आ ओकरा तरबै यहाँ के कड़ाही में। मामा छोला ना। नहीं चल। अरे जाय दे ना। अब जहिया तक तू रहबी तहिया तक बथाने पर रहबे, बुझला कि नहीं? आ एते पर उ जे भैंसी के गोबर उठै है। अले तोली में तो 25 दिन तक है का नाम स्कूल के छुट्टी, तो 25 दिन तक लाबे तो 25 दिन आते लाबा। 25 दिन तक अते रहबी, किया कि नाना अते पर सुतै हौ आ ओकरे पजरा लगा के तू सुतबी। तोली बनी बुझली? हम नाना नंग ना चुतब, नाना धनक धनक क के पा दे कान। देखी रे, हवा जे निकले उ हवा में बह जाय है। हाँ, हमरा नहीं निक लागत, नहीं चौत बा। हवा केकरा नहीं छूटै है? हम अंगने में छूतबा। हम हमरो नहीं। छूटै है, तोरो छूटै, तोरा मामियो के छूटै हौ, हैं? ओहि के बाद तोरा ननो के छूटै हौ। नहीं तो हम हाल छूतबो कले तो गमकत रहे मुँह के नहीं। अपना दही के खट्टा कहै नहीं है का। चल चल जो गौ उठा, गौ उठा सारा बा कहीं के। कौन गोबल उठा दिया का? माथा पट्टी के ने बात कर लिया। बुझौ त साला के मोनो कुछ कुछ आल हलिया, खैनी बिना मन नहीं लग रहा। अब हम अत ककला छे मांगबे, अत तो हमर दोछो महीन जब नहीं। तमाकुल कनी खा लै छी आ तकर बाद जे है कनी झाड़ा फिरिया, कियाकि सवेर सकाल हल्का जे भऽ एबै तऽ मीट मिजाज फ्रेश रहतै। हाँ। अरे तुली बनी, हमर मामा तऽ तमाकुल खा रहले, एना कऽ लै छी मामे के पतिया के जाइ छी आ ओकरा से एक झुन खैनी मांगि लै छी, मजा आबि जेतै। आइ मामा ओ गोबर उठेला भैंसी के? ये 3-4 चोट हम फेंक देलियो। फेंक देली? हाँ। चल चल, ठीक काज केला, ठीक काज केला। मामा एगो बात कहियो। ई कथी कऽ रहल है रे? आँय कहलियो होबे ना, पैर दबाबे लगले। अरे प्याल मामा के जब के नहीं दबेबै तऽ हम दोसर गोरा के दबै ला जइयै। उधर बैठ, उधर बैठ, उधर बैठ। बदमाश छै तू, बदमाश छै। नहीं मामा, हम बदमाश नहीं छियै। एगो बात कहिया? की? कहिया? अरे जल्दी कह ना। जे हम कहबै छियै कलबाक ने तू। अरे कहबो करबी तब ना कोनो बात होतै। तऽ छिला मामा ये कनी खैनी दिय, मामा ये कनी खैनी दिय, अपनो खाओ कनी हमलो दिय, अपनो खाओ कनी हमलो दिय। सरबा कहीं के। अरे छारा छारे बारा गति जान बचाई है भगवती। बलका जान बचे। बच्चा छे तू पढ़े ले जो। 25 दिन का स्कूल में छुट्टी है, नहीं पता है। मामा ये कनी खैनी दिय, अपनो खाओ कनी हमलो दिय, मामा ये कनी खैनी दिय। मामा एगो बाउल बात बतैया। कुछो भ जेतौ लेकिन तोरा खै नहीं देबौ। तू अखनी पढ़े लिखे वाला धिया पुता छे, पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। हैं, मामी के गोल दबाई देब, गहूम के आटा पिछाई देब, घर के सब काज कराई देब, छाछ के हम भैंसी चलाई देब। ई काज करे कोनो जरूरत नहीं होता ना, ई सब काज हम अपने क लेब। नहीं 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 नहीं, मामी के गोल दबाई देब, गहूम के आटा पिछाई देब, घर के सब काज कराई देब, छाछ के हम भैंसी चलाई देब। हाँ। तोरा कहला से होतौ रे। अरे छारा छारे तू यगती जान बचाई है भगवती, बच्चा छा तू पढ़े ले जो। अलुआ जया छुट्टी टाइम में पले ला। मामा ये कनी खैनी दिए, अपना खा कनी हम ल दिए। सारा बा कहीं के नहीं ताई छारा खैनी खाया, नहीं, नहीं, नहीं। खैनी खाया, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं। हैं? चल। तू जा। क्या सिखाल का सब बेल दे काक बेल दे काक क्या माला सिखाल पीती का? बजता हमला चाहते, हमला चाहते माला पीती बजता। कथी के मार, कथी के मार पीती? ए छाला मामा छाल तखन छै छोड़ने जाइ छै। अच्छा ना बिसै देबो कि तू में भगना छै। ले छाला तोलो बिचल देबो कि तू हमर मामा छै। देखबी देखबी शर्मा बिसै देबो रे। अरे ले छाल मामा शर्मा कहीं के की बोलै छी की बोलै छी की बोलै छी? मामा के तू मारबी, मामा के तू मारबी? ले चाल मामा कह जे छोड़ देला हमरा। हमरा नहीं तो हम बिचल देबो कि तू हमर मामा छै। चाल भोक्सिन चला देबो ना। बिसै देबो कि तू भगना छै। अरे शर्मा कल के छोटी मुंह बड़ी बात, छोटी मुंह बड़ी बात, छोटी मुंह बड़ी बात। शर्मा what what Sharma कहीं मामा से खरी तू मांगबी, मामा से खरी मांगबी। चाल तोला हम देखा देबो, तोला देखा देबो। चाल चक्कू ने गोप देलियो त चाल तू देख। हमरा तक गोभी रोत छोटी मुंह बड़ी बात मामा जाय के रे, जाय जो हम अपने my के फोन के बजबे छियै। चाल बजा सब तोला देखा दै छियौ। आगे कहब फोन के चल माल दे हमरा। रे चुनालाल बाबा रे के भेलै, की भेलो रे? काने छी क्या रे बा? तोला बेटा के काल गाल गला लाल की चल कर सोचे दिल न ताई काल के चाल के मार देबे गोली हम। तो मामा लगतो रे, किया काट दै छी? चाल के गाल देबे नै ओने मामा लगत। चाल के अपना गाल दुए के लुइ लेने आऊ हमर मामा लगत। तो मामा न लगतो? चाल ज्यादा तेते नहीं बाजल काल ले तो तोलो पितबो घुमाई। तू हमरा ना कर रे बात रे। हां ले तू के जा हमर ना ना लगतो तो हमरा कर दिया ना बात रे। रे नाना अलुआ पर नाना गेले हमर। साला अखन हम अपने खुद टेंशन में छियै। साला तो दे मदल मदल कऽ देबो छोड़ी। हम ना बुझबो तू हमर नाना छै, छुई छलाट कऽ देबो। कते छोड़े ला रे। छाला तोला ओना छोड़े ले। तोला दू भोक्षिन माइने के हम देबो। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप फोड़ लगो बाप रे बाप बाप रे बाप। छाला मुझ मर जाला छियौ पोखल के जाइत पर से छिलना ताई काल बाप भिनके छिटपुटिया चले रे चले रे। तू सीधा चाल निकाले छे रे। अरे बोल रे तो आब तो रे। बाप रे बाप हमू मार खा गेलू एहन हम देखलू ने लोग खा के। हमर भाई के ई मजाल जे हमरा बेटा के मारलक ह आ हमर भौजाई के हन निर्लज्जिया जे तमाशा देखे छलै ह। आय हमरा बेटा के नहीं बचेलक ह। गलती करके त हमरा फोन क के कहैत रह, हमरा कहैत रह फोन क के आ हमरा पड़ोस में हमरा बेटा के मारलक ह। आय आ बाप के हन बाप के कुत्ता काटले छलै जे बाप ने कुछो बजलै। आय भूल जेबै कि हम बेटी छियै, आय भूल जेबै हम। आय नीक जगह जाके सबके घिना देबै, सबके घिनेबै आय बढ़िया से। आय नैहरा से रिश्ता तोड़िए लेबै हम बेटा खातिर, बेटा खातिर हम रिश्ता तोड़ लेबै नैहरा वाला से। आब हम नहीं बुझबै कि हमरा नैहरा है। हमरा बेटा के मार के पट्ठा बना देलक ह, पट्ठा। आय हमर बेटा के तो शौक से गेल छलक ह आम लेके कि मामा मामी खैतै। ओहर मामा मामी के कछमी धरा देलक पेट में, लकवा धरा देलक मामा मामी के जे हमर बेटा के मारलक ह। चार चोटी के मार, चार चोटी के मार हमरा बेटा के मारलक ह। जखनी से हमर भगना एलै हन तखन से काम सब सबटा हमर बर्दिया के रहि गेल। ओते बेला हमर काम सब भऽ गेल रहै छल से अखन तक पड़ले हन। की करू ओकरे चक्कर में रहि गेलियै। खियाबऽ पियाबऽ हंसी मजाक एतऽ ओतऽ फेर लऽ कऽ बथानी पर जाके दऽ अयली तब जाके आब फ्री भेली हन। तऽ काम धंधा धाय धाय कऽ लै छी। नीक जगह भैया से झगड़ा करबै, नीक जगह झगड़ा करबै यार। के माय के माय दाय केना केना आबे के भेलै? अहाँ तऽ बाजू नहि, एते जे आगि लगा ले अहीं के लगा ले, बुझलियै ना? खिसियल के छी, बात की भेल? बात की है, हमर बेटा जे आयल छलक हँ छुट्टी में कहलकै कि जाइ छी मामा मामी से भेंट करबै। दाय तऽ कोन बात है, बड़ी खुशी के बात है। हम तऽ चाहै छियै बुआ एक महीना तऽ रहि जाओ, हम कहाँ कुछो कहै छी, हमर नीके लगैत रहैया। अरे मामी छियै मामा छी तऽ रहतै कतऽ रहतै? बैठू अहाँ बैठू। अहाँ जे सोचतियै रह ना कि बेटा हमर एक महीना रहतै तऽ अहाँ ऐसन कामे नहि करतियै रह। मतलब हम कथी केलियै? हमर बेटा के चार चोटी के मार मारलक हमर भाय। गे मार के मार चार चोटी के मार मारलकै? हाँ। दाय केहन बात कहै छी, मामा छै बौआ के तऽ केना के मारतै मामा? मामा छै हमर बेटा, हमरा फोन कऽ के सबटा बात कहलक, बुझलियै अहाँ? दाय देखियौ एहन कोनो बात रहै तऽ हमरा पता रहतै कि नहि रहतै? आँय अखन तऽ हम बथानी पर कनी काल होय दऽ के एलियै हन, कहाँ कोइ केकरो मारने छलैया? बाबू रे के मारलक बुआ रे मामा? ये बुआ चुनलाल कखन मारल मामा यहाँ के? चल मामा हमरा उठा उठा के बजायल देलक। सही में बुझिया त माय के माय मन से ई मामा मामा के कैदा होये भंजा के मारे के से कहियो ना देखी दाई हमरा कुछो पता नहीं कि बुआ के मरल के कि नहीं मरल के कैला मरल के नहीं मरल के हमरा कुछो पता नहीं है ऐसन भेब हो जाए त हम रिश्ता तोड़ लेबे, रिश्ता तोड़ लेबे बेटा खातिर, बुझलियै ना? ना ना हमरा जब तो डालो चल। गए के कथी छियै ला तू चंचला छी कथी लागे? तू तोरा लाज शरम नहीं भेलै जे तू हमरा बेटा के मारलू चार चोटी के मार आय? है बेटा के तो बिगाड़ देली है, बिगाड़ देली बेटा कथी के। बेटा के बिगाड़ देले? कथी बिगाड़ देले से तू कहा हमरा ई कोन नहीं था जाओ हमरा से खैनी मांग के खेतै। आय? आय हमरा से खैनी मांग के तो खेतै। तू एना मारबो? खैनी मांगना। से तरीका से तू मारबो से हमरा कहा से ना? खैनी मांगै छलै। आय? ताहि दुआरे कहले कि तू धिया पुता छै, तोरा पढ़े लिखे के उम्र ह, आ ताहि दुआरे माय बटन ए काइन के आबै छै पत्ता वाला रे हमरा मरल से। बाबू तू नहीं चुप रह। चलाल जाओ तू चुप रह, तू नहीं बाजा बीच में, बुझली ना? लाल जो भंगले जी बाबूजी न त प्यानी चपटा तेल लेबै हमरा वही उठा से पटकलक। हिनका मरल का? हाँ। गई मैं गई कछले मैं। गोली मारि देबै ई करबै। हिनका कहै छलै? हाँ। ए हमरा बुआ ये। पांच चोर करा खनी। अहाँ के? हां। गई मैं के एते मार बात। मली तब ने कलिया मली तब ने चाल मामा के यन गई ये बउआ ये एक बेर अते बिगड़ल, अते बिगड़ल ये हां। देखू छोड़ के इज्जत देबू तब ये बढ़ के इज्जत कर दो। तू छोड़ा, तू छोड़ा बाबू, बात तोर मन बहल गेलो। एकरा तो मोर न पछता। तू आना ने मारू का दे छियो। ना तोरा से जान हम का दे छियो, समझलो ना? दाई पहिले अपन बच्चा के भैला लिस्ता रहै ओने रह। नहीं ला लिस्ता नहीं के चाल चले अगला चल लिस्ता बनबै। हां जो नहीं बनबै छोड़ा न भले बजो। चल न त प्यानी दे हम पुलवो तो ला। बाबू एगो बात तोरा कह दे छियो, एगो बात कह दे छियो तोरा, तू आज दिन से बेटी के मुंह नहीं देखबू। चल जो ना मैं देखबो जो। कह दे छियो। चल ना चल अपना गांव ये तू जो पोकली ना अत से हमरा दुनू पानी के चिंता नहीं कल मैं चल अपना गांव अब पोकल के जात पर जे थेन ना ता उ बोला में पैक क के रखने छै उ काल के छाल नाना के छाइन छाइन हमरा छिटपिटिया चले रही है अब बंदूक के बाद हुआ चले आले। छाल खाल के लाइन के ठोक देबो गोली आई छाल के त छप जे पहिले गोली मार। देख ली यहां। ठीक है भैया तू चल दूर आना रह तू, अरे अहाँ केहन छियै? तू नहीं बेटा चल से दूर रह। अपना गली में तू कुत्तो छेलो है कान अपना गली में कुत्तो छेलो है हमला गांव आके देख। अच्छा छाल के खाई बेटा के चल खाई जान बसी दे। आज दिन से तोरा से रिश्ता नहीं रखबो, रिश्ता नहीं रखबो। चल। नहीं रखबो रिश्ता। नहीं जरूरी है यहां रिश्ता से। देखू ना अपन बच्चा के देखै छी नहीं ना? आ आ के त ना सोहनता नहीं करबो, सोहनता नहीं अहाँ के ना, बुझलियै ना? चल कपाल फाड़ देबो। बेटा ठीक है। कपाल फोड़ देबो कपाल। अपना ला सोच। बेठुल्ला गई कहीं म्या के गई म्या केहन है के धिया पुता देखियो त। देखलियै धिया छोटी पुता त मुन्ना। धिया पुता अहाँ के बहिन केहन यै आउ? रे जेहने गार्जियन और तेहने धिया पुता ओकर रहतै ना। सही। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै आय कते बदमाश हमर भगना निकलि गेलै। जे सबसे पहिले जे है धिया पुता के जे ज्ञान के बात सिखायल जाय उ घरे में सिखायल जाय, लेकिन घरे के लोग जे गड़बड़ बात सिखेतै धिया पुता के, धिया पुता खराबे ने होतै। हैं देखियौ उल्टल हमरा बहिन के ई नहीं कहलकै जे कोन गलती केलकै हमर बेटा, उल्टल बेटा के लऽ कऽ बात लऽ कऽ उड़ि गेलै। एहन बात होइके चाही? एहन बात हरगिज नहि होइके चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर भगना केलक हन आ हमर बहिन केलक हन तेहन कार्य भूलो के नहि करू, बुझली कि नहि? ओकरा नीक जकाँ पढ़ाउ लिखाउ आ संस्कार दियौ ताकि बड़का लोकके संगे केना बात करतै, बड़ आदमीके संगे केना बात करतै, छोट आदमीके संगे केना बात करतै, ओकरा सबसँ पहिले तमीज सिखाउ, बुझलहुँ कि नहि?